नमस्कार सब गोटे के लॉजिकल मैथिल के दोसर एपिसोड में फेर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आइ हमर सबके स्टूडियो में बहुत अलग तरह के लोग के हम बजेलहुँ हेँ। ओना तऽ कहने रही जे कोनो मिथिला रत्न विभूति या मैथिली अभियानीसँ बातचीत हैत, लेकिन ई लोग सब तते ने बिजी रहै छथि जे हिनका सबसँ अपॉइंटमेंट लेनाइ मुश्किल रहैए। तऽ जाबे हिनका सबसँ सम्पर्क नहि भऽ पाबि रहल अइ ताबे सोचलहुँ जे ई लॉजिकल मैथिलके स्टूडियोमे हम किए नहि शुभकामना भाइके बजाबी। एते आश्चर्य होइके काज नहि अइ। शुभकामना भाइ आओर केओ नहि, शुभकामनाके मनुष्य रूप छथि। तऽ हिनकासँ आइ हमसब इएह बातचीत करब जे हिनकर मैथिली लोकके बीचमे की हाल रहै छनि आओर मिथिला मैथिलीके बीचमे ई अपन दिन केना कटै छथि, इएह सबके ऊपर आइ चर्चा हेतै। तऽ आउ हिनकासँ बातचीत आगाँ बढ़ायल जाय। हँ तऽ शुभकामना भाइ, दर्शक सबके अहाँ ई बतबियौ जे जहन अहाँ कतहुसँ पठायल जाइ छियै आओर जहन अहाँ ओतऽ पहुँचै छियै तऽ अहाँके की फील होइए, अहाँ की सोचै छियै? ओहो, नहि पूछू नहि पूछू, आइ काल्हि तऽ हमर ई हाल यऽ, हम कतहु भेजल नहि जा रहल छी मुदा ठेलल जा रहल छी। सबसँ बेसी तऽ गंजन हमर मिथिला मैथिल वाला सब फेसबुक व्हाट्सएप पर करै छथि जे पराकाष्ठासँ बाहर अछि। से की एहन कोन जुलुम कऽ रहल छथि मैथिल लोक सब अहाँ संगे? नहि पूछू, एखन नव वर्षमे हमरा एकटा मिथिलानीके घरमे भेज देल गेल, सेहो 2 बजे रातिमे। कहू तऽ राताराति सेहो 30 दिसंबरके नव वर्षके शुभकामना केओ दै छै? हँ शुभकामना अहाँके फेसबुक के परम मित्र हमरा भेजलक हँ। राति के 2 बजे हमर फेसबुक के परम मित्र पठेलथि है, हमरा नहीं जरूरत है एहन परम मित्र के। भाग एतऽ सँ। हमरा बड्ड बेइज्जत केला ओ मैथिल महिला। आब कहू एहिमे हमर कोन दोष? फोन तऽ डिलीट कऽ देला, रिसाइकल बिन मे हम पड़ल रहलहुँ राति भरि, भोरे भोर ओहियोठमा सँ बैला देल गेल। एहन जुलुम कतौ होइ छै? एक तऽ पठेनहार सबके बुद्धि ज्ञान नहि छै, और जिनका लग हम पहुँच जाइ छी ओ हमर दशा कऽ दै छथि। कोनो हम किनको सँ खाना खर्चा मंगै छियै? हम तऽ नीके के लेल कतौ जाइ छी ने। से तऽ सहीमे बड्ड भारी जुलुमके गप भऽ रहल अछि अहाँ संगे, लेकिन लोको सब की करतै? बुझलहुँ जे अहाँ किनकोसँ खाना खर्चा नहि मांगै छियै, लेकिन फोन मेमोरीके जे स्पेस खाइ छियै तकर की? लोक सब खौंझायल रहै छथि आओर हुनकर सबके जे सबटा तामस छनि से अहाँ पर झड़ाइत अछि। खैर चलू, ई सब बात तऽ होइते रहै छै। अहाँ हमरा ई कहू जे अहाँ नहि नहि, अहाँ एना केना हमरा दोषी ठहरा देलहुँ? एना किया चलैत रहै? लोक सबके कोन जरूरी छै भारी भारी ग्राफिक वाला रंग बिरंग के शुभकामना भेजबाक? हमरा सोझे सिंपल टाइप के नहि पठा सकै छथि की? फॉरवर्डेड मैसेज में हमरा घुसिएनाइ जरूरी छै? बिल्कुल। एहिसँ हमर महत्व आ प्रतिष्ठा दुनू कम होइए और लोक सब हमरा सीरियसली लेनाइ बंद कए देलथि। नाहकमे हम डिलीट कऽ देल जाइ छी, सेहो कतेक बेर बिना डाउनलोड भेने। यदि अहिना चलैत रहत ने तऽ एक दिन लोक सब शुभकामना लेनाइ, मतलब हमरा लेनाइ और हमरा देनाइ बंद कऽ देता। से तऽ सहीमे बड्ड भारी सीरियस गप अछि। पता नहि लोक सब एहि पर किया नहि विचार करै छै। हँ हेलो, तोरा सब कोनो काज धंधा नहि छौ? कखनो फोन कए देबी? हम बड्ड बिजी छी, ठीक छै? फोन राख। शुभकामना चाही, शुभकामना चाही। कथी हम एते फ्री छियै की? राख फोन। एना ककरा डांटि देलियै यौ? कुकुर बानर सब रहे। सही में आइ काल्हि के लोक सब। अरे लोक नहि, कुकुरे रहे। मने अहाँके कुकुरो बिलाड़ि सब फोन करैया? हाँ तऽ आइ काल्हि ओहो सब शुभकामना दै में व्यस्त यऽ। अच्छा हमरा अहाँ एकटा बात बताउ, पिछला बेर फल्ला बाबू आयल छलथि हे, हुनको फोन में हम इएह रिंगटोन सुनने रही, अहूँके फोन में इएह, और घर घर जतऽ ततऽ हम इएह सुनै छी। किछु विशेष कारण एकर की? ई अपन मिथिला मैथिली के राष्ट्रीय गीत छै। और आब जहिया मिथिला मैथिली के राज्य मिथिला राज्य बनत, ओकर राष्ट्रीय गीत तऽ इएह हैत। अहाँके नहि पता यऽ की? तऽ जय जय भैरव की भेलै? की जय जय भैरव में फसल छी? दुनिया कतऽ से कतऽ पहुँच गेलै, अहाँ एखन जय जय भैरव में छी। आगाँ बढ़ू, आगाँ बढ़ू। अच्छा चलू, अहाँ ई बताउ जे अहाँ अपना मोनसँ एहन कोन अवसर छै जतऽ अहाँ जाय चाहबै? अपना मोनसँ की कही, हमर मोनके कोन मोजर छै? लोकसब तऽ हमरा लऽ कऽ फेसबुक पर टाइम पास करै छथि, निरर्थक बात सबमे कमेंटके रूपमे भेज दै छथि हमरा। आब जरा देखियौ, केओ लिखलखिन जे हमर मोन बड्ड खराब यऽ, फीलिंग not good, ओहियोमे शुभकामना। आब एहन महीष बुद्धिके लोक सबके के बुझेतै? एक तऽ लोक सब लग कोनो काज धंधा नहि छै, तऽ नहिए छै। झूठे के भरि दिन फेसबुक पर पोस्ट करैत रहता, और ओहिमे शुभकामना देलहार सब तऽ और औगतायल रहै छै। एक दिन के बात छै, एक आदमी पोस्ट केलखिन जे कमता बानर जी बड नीक लोक छथि, ओहियोमे एकटा मैथिल शुभकामना लिख देलखिन। कहू तऽ एहिमे शुभकामनाके कोन बात भेलै? हालेमे एकटा महामहीष मैथिल हमरा एहन पोस्ट पर भेज देलथि जे की कहू, एक गोटाके बालक सीमा पर देशक रक्षामे शहीद भऽ गेल, ओहियोमे शुभकामना। आब कहू तऽ एहि बातमे शुभकामना दैके छै? और ततबे नहि, जखन शुभकामनासँ पेट नहि भरै छनि तऽ ओहियोमे शुभकामनाके संगे जय मिथिला जय मैथिली घुसिया दै छथिन। हम तऽ आइ तक नहि बुझि पेलियै जे ई जय मिथिला जय मैथिली की भेल आ एकर शुभकामनाके संग कोन सम्बन्ध। हम तऽ मिथिला मैथिल और मैथिली सबसँ तंग आबि गेल छी, मुदा करी की, हमरा तऽ सबठाम रहबाक अछि, चाहे लोक हमर कतबो लतखुर्दन करैत। जय मिथिला आ जय मैथिली की छियै? तऽ ई चीज तऽ हम अपने नहि बुझलहुँ जे मिथिला मैथिली की छियै, और ई हमरा सबके जे छै से फल्ले बाबू बुझा सकै छथि। जहिया भी हुनकासँ साक्षात्कार हैत और एतऽ तहिया, अखन तऽ सम्पर्को भेनाइ मुश्किल अछि हुनकासँ। तैयो अहाँके किछु तऽ एहन अवसर हेतै ने जतऽ अहाँ अपन इच्छासँ जाय चाहबै, अहाँके बुझाइत हैत जे मतलब नहि, ई एहन अवसर छै जतऽ सहीमे शुभकामनाके जरूरत छै। कोनो मैथिल बेरोजगार युवक जिनकर विवाह नहि भऽ रहल छनि, असलमे शुभकामना हुनके भेटबाक चाही जे हुनकर विवाह भऽ जाय और आगाँके जे जिंदगी कष्टमय होइवला छनि ओहिमे हिम्मत बनल रहै। शुभकामनाके असल हकदार तऽ वएह छै। ई मिथिला मैथिली वाला सब की करतै शुभकामना लऽ कऽ? अच्छा शुभकामना भाई, एकटा बात आओर सुनै छियै जे शुभकामना लै दैमे लड़ाइ झगड़ा सेहो भऽ जाइ छै, ई बात सही छै या लोक सब ओहिना उड़ेने छै? हँ, तऽ शुभकामना लै दैमे शीत युद्ध और ईगोके लड़ाइ चलैत रहै छै। किनकर पोस्ट पर के शुभकामना देलखिन आ ओ शुभकामनाके तीर किनका हृदयमे जाकऽ लागल से कहनाइ तऽ बड्ड कठिन छै। कखनो कऽ तऽ हमरा लेल बड्ड भारी समस्या भऽ जाइए जखन हम अपने नहि बुझि पाबै छियै जे कोन ठाम हमरा कियाक लेल भेजल जा रहल यऽ। एतबे नहि, मिथिला मैथिलीसँ लऽ कऽ देशक हाल सेहो बड्ड बिखराल छै। सब केओ शुभकामनाके चादरसँ अपन मुँह झाँपने छथि, लेकिन भीतरे भीतरे ईर्ष्या और द्वेषसँ भरल रहै छै। कखनो कऽ तऽ हमरा लागैए जे एहि समाजमे हमर कोनो जरूरत नहि छै। नीके रहै ओ दिन जखन चित्र संकेत भाषाके प्रयोग होइ छलै। ई निरर्थक शब्द शुभकामनाके संज्ञा निर्माण तखन नहि भेल रहै।